सजना किया गेल कलकतबा से हे सजना। गे संतोलिया। हाँ माय। गे आम नहि बिकलो हन गे? नहि देखी ने, 7 किलो आम बेचलियै, 2-3 किलो बचि गेल छै, जाइ छियै आइ बेच देबो गे। हम सोचने छलियै जे मंडी जाकऽ आ कटहर अनतियै, आम अनतियै, अथी लीची आनती है आ जाकऽ ओहो बेचती है तू, बुझलियै? हमरा जतबी बिकतै ओतबी ने बेचबो गे, हम की करियै गे, दए दियै जबरदस्ती हाथमे लोकके। जबरदस्ती केना तब हम कहाँ कहै छियौ तोरा दै लए? तऽ हम की करियै, जाइ छियै आइ बेच देबो गे। हाँ तऽ जइहें किशनपुरा तरफ, आ ठीक बुझलिही? छै, आ ठीक छै, जेबै। चल चल ना। कनी बढ़िया से बेचिहे। अच्छा ठीक छै, बढ़िया से बुझलिही? बेचबै। हाँ। तू जो ओम्हर, हमरा किशनपुरा छै आ हम जाइ छी एम्हर, ठीक बुझलिही? छै, लेकिन सबेर तू चलि आबिहे गे। हाँ चलि आब सबेरे। ठीक छै, जो। दुनू माय बेटी बेच ठीक छै, जो। आम लेबै ये। मिर्ची लेबै ये। रस भरल आम छै, लेबै ये। 100 रुपया में 2 किलो आम लेबै ये। परवल देब अहाँके 30 रुपये किलो। सुनू, अहाँके हम 1000 रुपया देब, ठीक है? हाँ। आ देखियौ अहाँ जे ई सब बेचै छियै यौ एना सामान किया सब। करै छियै ना? ओ अहाँ स्थिर रहू ना, कैला एना करै छी? नहि तऽ अहाँ हटि कऽ बात करू ने हमरा हम से। हटले छी, कोनो एना नहि करू। कुछ नहीं होत, कुछ नहीं होत। अहाँ जे ई सब नहि देखियौ। एना नहि करू अहाँ। अरे कथिला घबराइ छी दोस्त, बड़ा तू चुप घबराइ ना। छै। अहाँ हटि कऽ हमरा से बात करू, बुझलियै? हम हटले छी। अहाँ सब्जी बेचै के है कि नहि बेचै के? हाँ बौआ बेचे के तब ने धूप में हे गरीब छी, एना नहि हाथ में पकड़ू हमर, बाप रे बाप हाथ पकड़ै छी। तो सुन, जब हम सब्जी पूरा खरीद ली तो फिर कौन टेंशन है? हाथ नहीं हमर पकड़ू। अहाँ सब्जी के पैसा दिअ, हम अहाँके सब्जी दै छी, हम अपना घरे जायब, बुझलियै? हमरा छोट छोट बाल बच्चा है। ठीक है, हम पैसा दऽ रहल छी। अहाँ जे ई सब्जी बेचै छियै, ई सब नीक लगे अहाँके? यौ किया ने नीक लागत? अपने कमाइ छी, अपने खाइ छी, सब्जी बेच कऽ खाइ छी, बुझलियै ने? ईमान के रोटी हमसब खाइ छियै, हमसब नहि गलत काम करै अरे छियै, कोई बुझलियै? अहाँ गलत केना काम करै नहीं छियै होइ छै यौ? यहाँ पर। अहाँ सब नहि बोले बुआ, जानै एना नहि छी, करू, कुछ नहीं हाथ नहि हैत। पकड़ू अहाँ। एहन काज हमसब नहि करै छियै, गलत काम कऽ कऽ नहि खाइ छियै। 2000 रुपया कहि देली ना, देली तऽ हाँ, देली। चलू 500 अरे रुपया और ईमान बढ़ा के रोटी देलियै। हमसब खाइ छियै, बजबै छियै दूटा लोक के अखने एकरा सबके हम देखा दै छियै कि हम 2000 रुपया की एकरा देबै? 2000 चलते रुपया। 2 रुपया लाइक देबै ओकर। हाँ। चल, कथी लए कथी सोना दुआ तोरा? सोनल पागा सामान सब से पूरा सोनल सब निकल देखै छै। जंग लागल। तखन से हम बौआ बौआ कहै छी, हम सब्जी बेचै लए एलियन आ ई हमरा दोसरा चक्कर में दिलावले। 3000 रुपया देबो, देबही? 3000 रुपया देबही? ना सोना धुआ कहाँ के रहता? दे दे। 3000 रुपया 4000 हम लोग उठै छै ना मरकी बा। 4000 तोरा सबके देबो। नहि हम छी, हम खराब चारि आदमी हजार, नहि छी। चल, 4000। जो भऽ गया, मरि जेबै। तोर सब्जी नहीं बिकतो, पूरा गांव में बौआ जेबही लेकिन कोई नहीं पूछबे सोना ना धुआ करतो। पूरा छिट्टा बेचबै, लतवा वाला टाटी वाला, सड़ल माल कोई नहीं लेतो, सड़ल माल कोई नहीं चल लेतो। चल चल देखा नीक छै रे, का- घर के छै, घर के सामान अनने दो छियै। साँझ ऊपर पर से कथी हो, अंदर से सड़ल हो तो सड़ जाइ छै। बिकतौ ना। अभियो कहै छौ 5000 दै छौ। 5000 रुपया दै छौ, देबही? एकोटा पाइ नहि तोरा देबो ने। नहि बिकतौ, सड़ल माल कोई नहीं लेतो, जाइ छी। जो, जो, जो। जो, जो, लेबे नहि करतौ, जो। सरधुआ भोगिया सब टाटी वाला सब ई की हम सब्जी बेचै लए आयल छली आ ई सरधुआ सब कथी कऽ कऽ हमरा राखि देलक, हे भगवान। बड़ी मीठा आम छै ग, 100 रुपया में 1.5 किलो आम लेबै ये, आम लेबै ये। ये संतोलिया। हाँ तऽ कहाँ तऽ की करै छियै? ये आम सब बिक गेलौ। बाप रे, आँय? 2 किलो आम नहि बिकल है, एहन गेन जहिना आनलू घर से ओहिना आम छै घर। गे कन सुस्ता ले, बैठ जो, बैठ जो। बड़ धूप लागै है। सुस्ता ले। की कहब? गे तोरा तऽ ठंडे पहाड़ घूमे के चाही गांव घर में। ठंडा पर लोग मूंग तरह चलि जाइ छै, समझलियै ने? एहि खातिर हाँ। एलियै दुपहर के। हमहूँ जे अखनी तारी बेचबै तऽ लोक पीतै, साँझ पर में लोक पिए अबै दोकान पर। ओ तऽ तारी छै तऽ कोइ आबि सकैए बिकै लै लए से। ये अंबानी। दा देखी गाँव गेलौ। कोन कोन आम छै? कोन कोन आम छै गे? कोन आम लेबै से अहाँ? कोन आम लेबही तू? हम ए तऽ बौआ भाई उतर के आम ओ पहिले छोटका देखियौ। आम होइ छौ ने बिज्जू ललका, ओकर रस बड़ा प्यारा छौ, हमरा बड़ पसंद छौ। तोरा कौन सा पसंद छौ यौ? हमरा तऽ भाई मालदह पसंद हो, मालदह खेब गुद्दा वाला, जाहिमे गुद्दा रहे, नमहर नमहर साइज जे रहे। अरे कुछो यहाँ लेबै, एकरा तो गुदगर वाला लियौ चाहे रस वाला लियौ, सादा देखियौ तखन बात करियौ। देखाओ ना पहले केहन आम है नहीं है। आम बढ़िया छै ग, समझलियै? रस भरल आम छै ग। दोस्त। हाँ दोस्त, एक मिनट रुक, रुक साइकिल लगावे दे यार। खुशबू तऽ खूब आ रहल हो। अरे आम तऽ आमे है, बुझलियै? आम में तऽ बहुत खुशबू हो रही। नहि करू, आम लिअ जल्दी सुना चुनि कऽ। ज्यादा बात आम नहि के बनाबऽ। तारीफ नहि हँ। करबै। आम वाली से हम बात करै छियै, माल ठीक होते, साइज ठीक होते, तब आम लेबै। ओ, तू- सरलो पाकल खटो आम लऽ लेबै। ये तू आइ काल्हि के ई तऽ छौड़ा सब फटल हमरा या। सिखा रहल है। अरे पहिले से अपना फटल गाछ है। में से आम गिरले तऽ फटबे ने करतै, ऊपर से गिरले या तऽ। दोस्त, ई तऽ पहिले से थोड़बे फटल अथी छौ रे। फटेलियै हम आम बीच में के। केला इंटरफेयर करै छै? आम गिरतै तऽ फूटतै ना। ये समझलिया? हाँ, काका। उठा छिट्टा, ई लवड़ा सब के चक्कर में मत पर, ई वहीं ते बात के पघार रहलो है। ऐसा हट। उड़े छिट्टा। आम वाली से हम बात कर दे, केना आम दै छी बोल? 100 रुपया में लाबर- 1.5 किलो लाबर आम छै। बजै जे है। लेनाइ अहाँके जल्दी से चुनि के लिअ। 1.5 किलो साइज? हाँ। लेकिन बहुत छोट हो। तऽ अहाँके साइज से की जरूरी? अहाँके आम लेनाइ यऽ ने, आम लिअ। दोस्त। मालदह गुद्दा वाला? हाँ, ओहो छै ग। आम अपन खोजि के से लिअ ने जल्दी से ना। केना देबही? 100 रुपया में। एना ई सब की करै छियै अहाँ? हटि कऽ माल रहू, केना आम लिअ। करै छौ? बउआ। ओ तू तऽ बीच में बोलबे नहीं करा जे कह अहाँके दिलियै। भलमानसी के काम है, आम लिया। ए, अहाँ के छी बोले वाला? जाओ, अपन काम करू। के छी? हमरा इलाका में तू बनवा दरोगा रे हैं? ए, आम हमहूँ बेचे- कोई कम पावे के नहीं छे, बुझलू ना? खरीद लेब ठेसी अहाँ नहीं से। बगान ठेसी। ए, ओकरा छोड़। हाँ। आम वाली। हाँ। केना फेर आम ई की देबही? करै छियै अहाँ? हटि कऽ बात करू ने हमरा से, आम अरे, लेबै आम अहाँके। पूछि रहल छियौ, दाम केना देबही? केना देबै गे? 100 रुपया में 1.5 किलो आम छै ग। अहाँ कथी लेनाइ यऽ? जतबे लेनाइ यऽ लिअ। ए, सभे 200 लेबै, दऽ देलियौ सभे। तब। ए, 200 हाथ हमरा से बात नहि, हाथ अपने बढ़ाइए हाथ ना। इधर नहीं बढ़ाइए। तू हाथ हटा रे यार, तू कहला ए, बीच में ए। हाँ, केना छोड़ दै के छी बात आम? करू ग। 100 रुपया में 1.5 किलो आम छै ग। अहाँके लेकिन लेनाइ यऽ तऽ लिअ, साइज नहि तऽ बहुत छोटा छोटा हो। अहाँ ने हाथ छोड़ के बात करू, आना बड़ी आम लेनाइ यऽ तऽ आम लिअ पहले। ठीक हो, लै छियौ। केना देबही? 100 रुपया में 1.5 किलो आम, एक से बेर बोललू अहाँके। ठीक है, तोरा हम 200 रुपया हाँ, दऽ तऽ रहल हटि के छियौ, बात करू ने। लेकिन दुनू जे हमर है दऽ दही। आय बउआ। अहाँके आम लेनाइ यऽ ने तऽ लिअ खोज के। सामान के दूगो देखू, हमरा सामान दऽ के। दही, बुझली? हाँ, तऽ अहाँ जतबा लेनाइ ओतबा लिअ, लेकिन हमरा दोस्त। अथी नहि करू, बहस नहि करू, हटि के बात करू अहाँ। दोस्त, एना नहीं हेतो। हाँ। ए, सुनो दोस्त, पकड़। हाँ। पकड़। एकरा हम की करियो? हम अपन जलवा दिखाबै छियौ अब तोरा। ए आम वाली। हाँ। ई ले। ई एना किया करै छियै? 500 रुपया दै छियौ, चल। ना ना ना, हटो तऽ हमरा बहस ए, नहि करू, ईमानदारी ए। काम करू तऽ, समझलियै? हमरा लग बहस नहि करू तऽ। आय बउआ, आय बउआ, आय। आम लेनाइ आम लिअ, हौ, हम तऽ हमरा ए, बहस छी नहि अहाँ करू सब। तऽ। तू तऽ बीच में नहीं बोला, कह हाँ। दिलियै, चल। हटि कऽ बात करू हमरा से, आम ए, ए, तऽ रे। आम लेनाइ तऽ आम ए। लिअ, हमरा छोड़ि कऽ पैसा नहीं ले, 500 रुपया तोरा देबो ना, टेंशन नहीं। ए, छोड़ दे रे। चल ना। आम लिअ। ए, ए, जाओ यहाँ से। आय, आय बउआ। आ, छोड़ ना जा। छोड़ ना। ए, बउआ। ए, एकरा देखी बुझा दे। हाँ, जा। हाँ। ए, तोरा यारी गुरी बुझा दियो रे। फिर देखला बात न जाए अरे, तो बुझा दियो। बात आगे बढ़ जेतो। कर फुट्टा कहाँ के रहता? ई हमर इलाका, इलाका। चल गो। की भेलो गे? हे, आम मिल बेचै के के मोने नहि बेकार करै। कर देलकै दुनू मिलके। कथी आम बेचै के चल, मोन छलै? दूसरा जगह चलो, चल। हमरा साथे अहिना केले छलै। सड़ल पाकल आम रखे आ गुलगुला लाथी करते चुप, रहे, चल। चुप। दोस्त, मैं तो मैं बेटियों ते मैं के अरे, सरल दुनू पाकल पेने। बेटियों के सरल पाकल। आजा तू जो ना रे, जो ना। कोई नहीं माल लेतो आम, कोई लेतो तऽ एते छोट छोट कोई नहीं, कनि नम्हर नम्हर साइज लऽ के घुमबिही तभिए लेतो, नहीं बिकतो। अरे, जा रे, बरसात वाला। जो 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 जो, भाग। भाग यहाँ से, जो। घर में माय गरीब बहिन बेचल बहिनी। देखिए, नम्हर नम्हर साइज के हनिया लकवा वाला कहाँ करे तर हमरा बेटी के देखियो त। चुप, चुप। की कऽ कऽ अहिना होय है गाँव गाँव घर में जे है, एक आध गो अहिना जे है चोर उचक्का भऽ जाइ है, लबड़ा भऽ जाइ है, बुझलियै ना? कोनो काम अपने करे है ना केकरो करे दै है। गे बाबू, स्थिर रहना। गरीब आदमी जे है कमाओ के खाय ला कोशिश करे है तऽ अहिना जे है लबड़ा लुच्चा ओकरा पीछे जे है पड़ि जाइ है, बुझलियै? आ ओकरा जे हमेशा जे है छेड़खानी करैत रहै। हाँ काका, ठीके कहै छथिन। हमहूँ गेल छली तऽ हमरो संगे इएह छौड़ा सब लबड़ा लुच्चा सब छलै आ हमरो संगे अहिना केलक है। कनिको लिहाज लिहाज नहि लाज लिहाज करै है जे हमरा बाप पितिया होत की होत कहाँ होत, आ हमरा सामने में छड़काई शुरू कऽ देलकै। आँय, हमे रहितै तऽ की होइतै? ई नहि रहितथिन तऽ हमरा बेटीके तऽ अखन की सकी नहि भऽ गेल रहैत, पूरा इज्जतके बखान कऽ कऽ ई सब राखि देने रहैत। से पहिले कहत गे बुच्ची, गे चल घर। उठाउ, उठाउ, घर जाउ अहाँ सब। घर चल गे बुच्ची, ले तराजू, ले तराजू ले। कहाँ कतऽ से जे है अजाल खजाल कनि काका सब उठा देथुन, बुझलखिन? नंगटा खानदान सबके लिए धिया पुता सब आबि जाइ है। उठाउ। उठाबू। की कहै छथि? हमसब ईमान के रोटी खाइ छै कनी पकड़ो तो अरे सरिया कऽ। बात मोन नहि हमरा अहाँ उड़ि सब- गेल है। लागे बाबू बिरिया ला ले बिरबा लिअ हम सब ईमान के रोटी काका खाइ छियै की बुझलखिन? करबै दू सब रुपैआ आदमी बेच कऽ अकेल देखै जकाँ छही? नहि होइ है एहि धूप में एकाध गो जाइ एहिना छी। जे है हाँ आ तब ई ई के दे लफुआ लफंगा छोरा मर्दावा सब आबि चल कऽ हमरा गेला। हमरा बेटी संगे की सब केलक है जाओ जाओ चल गे चल चल घर आ सीधा घर जाओ हाँ, काका, जाइ साँझ छी, पड़तै घरे। जे जाकऽ बेचब चल गे, चल बाबू चल देखलियै अहाँ सब आइ जे हम जे नहि रहतियै तऽ ओ लड़कीके की दशा करतै लबड़ा छड़ा सब आँय हाँ हाँ कहैत रहियै तैयो समयमे बदमाशी करैत रहै आँय ना कोनो काज अपने करै है ना कोनो गरीब आदमीके ओ काम करे दै है आँय जखने गरीब आदमी कोनो धंधामे लागल कि छड़ा सब ओकरा पीछे लागि जाइ है ओकरा छेड़खानी करैके कोशिश करैत रहै है आँय जेहने अपने माय बहिन बूझी ते अपने ओहो माय बहिन है बुझलियै कि नहि बुझलियै रे बाप रे एकटा बात हम बिसरि गेलियै आँय ओकरा से जे हम नंबर लऽ लेतियै आम बाली से तऽ हमरो जे कहियो मालदह किशनभोग खाके जे मन करतै तऽ हमहूँ फोन करतियै। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।